एकटा चीज देखाबै छी। एक समय छलैया जखन गामक आमक मासमे गाममे कलममे बहुत लोक रहै छलैया। जिनकर जिनकर कलम रहै छलैया ओहो रखवाली करै छलखिन हेँ आओर रखवाली पर दैतो छलखिन हेँ। लेकिन आब ई समय आबि गेल छै जे अहाँके गाममे केओ नहि छै। रखवाली अहाँके करैवला सेहो अपन लऽ लेलक आ रखवाली करैए, ई नहि छै नहि करै छै, रखवाली करै छै, लेकिन आब ओ गाम खतम भऽ गेलै जे गाम पहिले छलैए। देखाबै छी अहाँ सबके, हे देखियौ, ई अहाँके गामक कलम छै। किओ कतौ नहि। कलमके स्थिति देखियौ कते खराब छै। ई देखियौ कलमके स्थिति। आब कलमके कोनो अथी नहि। पहिले घर आङ्गनसँ साफ लोक कलम रखै छलैए। कलममे अहाँके तऽ ई बुझले हैत, मचान लोक दै छै रातिके रहै लए, अथी मतलब ओगरै लए आम सबके। लेकिन आब एहि कलममे केओ नहि छै, बस आम फड़ै छै आ लोक अपन बेच देलक। पहिले लोक खाय लए रखै छलै आम। आम धीरे धीरे बदलि रहल छै। आब ओ हाट खतम भऽ गेलै, जेना ई कलममे सँ लोक खतम भेलै तेना ओ हाट खतम भऽ गेलै, ओ सुपर मार्केटमे बदलि गेलै।